पड़ै छथि, किया जेतै? कनिया कहलकै, हे से आब हमरा बुते पार नहि लागत जे हम भानस बना बना अहाँ सबके खुआएब, से कोनो एकर उपाय निकालू। तऽ घरवला कहलकै, ये पाहुन छियै, केना भगा देबै? एकटा काज करू, परात भने दुनू प्राणी अपने में झगड़ा करू, अहाँ कहबै जे हम भानस करबे ने करब, घरमे खेनाइ नहि हेतै तऽ पाहुन रुकि के की करत, अपने चलि जेतै। सएह भेलै। परात होइते कनिया पूरा घर के कपार पर उठा लेलकै, आँय हमर बाप जेना नौकर बना के एकरा घर में दऽ गेल हे, एकरो देखियौ, बालो बच्चा के देखियौ, ई बुढ़वा बुढ़िया के सेहो देखियौ, जेना हमर कपार जरि गेलैए। आब जकर पेट में आगि लगतै भानसो अपन करतै। पाहुन के पेट में आगि लागल छै जो भानस करतै। बेचम जाइ छी, देखै छै जखने ई दुनू टा के झगड़ा भेलै कि पाहुन जे छै से देखलखिन, बाप रे बाप, जहन दुनू प्राणी अपने में झगड़ा करै छै तऽ हम ओतऽ रुकि कऽ की करी? ओ बेचारा उठि कऽ चलि गेलै। कै लए कनै छी? हम कोनो सच्चे से झगड़ा करै छलहुँ हेँ? हम तऽ झूठे कहलहुँ। तऽ कनियो कहलखिन, नहि यौ, हम कोनो सच्चे से कनै छी? हमहूँ तऽ झूठे से कनै छलहुँ हेँ। किताबेमे ओ पाहुन घुरि कऽ आबि गेलै, कहै छै, हमहूँ कोनो सच्चेमे गेल रही? हमहूँ तऽ झूठेमे गेल रही। तऽ जी, ई मिथिलाञ्चल छै। मिथिलाञ्चलमे पाहुनके जी पहिने समैध अबै छलखिन, एक एक महीना रहै छलखिन हेँ। आ बहाना की तऽ बरद की नहि लहल छी। जी, आइ हमरा सबके बीचमे हमर मिथिलाञ्चलक गौरव, संगहि हमर सबके आत्मीय भाव सेहो कहियौन, और जे भी समस्या होइ छै ओहिमे हमेशा एकटा शेरनी जकाँ ठाढ़ रहै छथिन, आइ हमरा सबके बीचमे चाहब एक बेर जोरदार ताली सँ स्वागत करी, अभिनंदन करी हुनकर। बिंदु गुलाब यादव जी के बहुत बहुत स्वागत मैडम अहाँके। और सत्य कही तऽ मिथिलांचल में एकमात्र इएह टा एहन छथिन जे घर घर और जन जन के लेल हमेशा तत्पर रहै छथिन। हमरा बड़ी काल से हृदय में ई गप छलै जे कखन हम मंच से ई चीज के मंचन करी। हम इंतजार करै छलहुँ जे एक संगे ई चीज के माहौल बने तऽ नीक छै, कारण जे भाषा हमर स्वाभिमान, स्वाभिमान ही गीता छै, छै हृदय हमर, हमर ई गीता छै। जँ हृदय वेग बेसी भड़कल तऽ हम ही विश्व में भारत छी, जँ क्रोध हृदय में बेसी तऽ बनि जाइत महाभारत छी। आइ हम अग्रज और राष्ट्रीय जनता दल के पूर्व प्रतिनिधि doctor Vishnudev Ram sir ji, professor sir आइ हमरा सबके बीच में छै। चाहब एक बेर जोरदार ताली से सर के स्वागत करी। आइ हमरा सबके बीच में आदरणीय डॉक्टर विष्णुदेव राम सर, प्रोफेसर साहब सेहो उपस्थित छथिन। हालांकि हिनकरा जखन हम देखलियनि तखने से संशय में छी, लेकिन आब जहन बनलै एहि क्रम में हमर सबके हर चीज में ठाढ़ रहनिहार एकटा सहयोग कहियो या घरक मेंबर जकाँ बनि गेल छथिन, कोनो भी चीज में पाछू नहीं रहै छथिन। हमें प्रोफेसर डॉक्टर विष्णुदेव राम सर जी के बहुत बहुत स्वागत। और हमर सबके ई संस्कार रहल है। हम रोशन भैया से आग्रह करबनि जे हेलो, बहुत तरह के ई सुंदर सन आयोजन में एहिसे पहिने ही हमरा सबके बीच में जिला परिषद के उपाध्यक्ष साहब आयल छलथि है, और एकर गौरव के और ऊपर बढ़बै के लेल हमरा सबके बीच में प्रोफेसर साहब और संगे हैं बिंदु मैम जी सेहो आयल छथिन। तो ई एक तरह से हमरा लागि रहल यऽ जे हम गाम में नहीं मधुबनी में छी जी। ई नहीं बुझा रहल ये जे हम मनी गामा में छी, पूर्णतः ई लागि रहल ये जे हम सब मधुबनी में ठाढ़ छी। और हमर सबके संस्कार रहल है जे जखन हमरा सबके बीच में कोनो भी पाहुन बन के हमर अतिथि अबै छथि तऽ हुनक सत्कार में हमसब स्वागत गीत सजबै छी, हुनकर सम्मान में अपन गोसाउनिक वंदन करै छी। तऽ वएह संस्कार के मोन पारैत मंच पर मिथिलांचलक ओ धरोहर आवाज, ओ मजबूत आवाज जिनका सुनै लेल सिर्फ मैथिल नहि अपितु अखंड भारतवर्ष में जतऽ जतऽ मैथिल छथि मिथिला सुनल जाइ छै, मैथिली बाजल जाइ छै, ओ आइ हमरा सबके बीच में छथि। चाहब मंच पर स्वागत करी जोरदार ताली सँ स्वर कोकिला वर्षा झा जी के। हेलो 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 हेलो, आओ सबसे पहले आदि शक्ति जगदम्बा महामाया के चरण कमल में प्रणाम करैत वंदन अर्पित करैत उपस्थित तमाम श्रोता बंधु के परम आदरणीय पाहुनगण के हम वर्षा झा गोर लगै छी। बहुत सुंदर है बौआ थर्व के मुंडन संस्कार छियनि, ताहि के शुभ उपलक्ष्य पर काल्हि से एतऽ अष्टजाम भेलै। अरविंद सिंह सांस्कृतिक मंचक द्वारा बहुत रास कलाकार सब अष्टजाम केलखिन। आइ विसर्जन उपरांत बौआ के मुंडन के उपलक्ष्य में रोशन भैया के ओहिठाम बाबा शंभुनाथ ठाकुर जी के ओहिठाम दरवाजा पर बहुत नीक कार्यक्रम के शुरुआत भऽ चुकल अछि। आओ सबसे पहिने एकटा भगवती गीत सुनाबी, तत्पश्चात अपने जतेक पाहुन सब आयल छथिन हुनकर लेल एकटा मंगल गीत, ओकर बाद आगाँ के कार्यक्रम हेतै। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ